लाली के बियाह केना होइ छै से गे पागल कहाँ के बियाह देखे दुरागमन देखे उड़ा उड़ी के दूगो लोक आबै छै गाँवके सब समा सब की कहै छै कते झुलनी अङ्गनामे अगबे कचरा लागल छै कते झाड़ि भरि देतै से नहि करी हमर बेटियो ने एको बेर सुनैत रहै छै एकटा काम काज नहि करै छै कहिए लगै छै 8 दिनसँ हम कहिए की जगह झाड़ि दी हँ आइ बहारि देबो आइ कऽ देबो देखी कते जे छै से गन्दा छै तेँ ने कहै छलै सौँसे गाँवके लोक जे सबके अङ्गना घर कते नीक रहै छै अहाँ केना एते मोटमे केना चलै फिरै छियै कहल बाल बच्चा नहि समझै आ की करियै एतऽ गाछी छै गाछके पेड़ छै तऽ हरदम पत्ता पुत्ती लागिए जाइ छै आ लेकिन लोक तऽ दूसरे करतै ने तऽ सब घास उस सब छै का सबके कहलियै जे नोचि नाचि कऽ सब साफ सुथरा कऽ देबै तऽ हमरे ने नीक हेतै जे कीड़ा मकोड़ा राति बिराति एने आबै छियै केन पड़ोसी अङ्गनामे जाइ छियै तऽ साँप कीड़ाके साफ सुथरा कर ठीके कहै छै हमरे लए ने कहै जाइ छै सबके कुरिया दै छियै आ साँझ खुना सबके आगि लगा देबै जे मच्छरो भागि जेतै आ ई कचरो जरि जेतै। की करै छी माय गे? की करै छियै देखै नहि छी दाइ जे झाड़ू लगबै छै सब साफ करै छियै आ केन जो सलाइ नहि ने एकरा आगि लगा दै छै। फेर कनि देर बाद कही हमर डाँढ़मे दर्द होइए। गे तऽ नहि करै छियै एकोटा काम तऽ के करतै? डाँढ़मे दर्द होय या पीठमे दर्द होय लेकिन हमही ने भोगबै। तऽ अङ्गना घरके काज होइए जाइ छै तऽ ई बाड़ी झाड़ी खरहरना जरूरी छौ तोरा? गे काल्हि खुना जे ओ एलखिन रहे रामफलवा काका बाप रे एते दूसै छलखिन आइये झुलनी आइये कनिया अहाँ जे रहै छलखिन फलम्मा जी तऽ कते साफ सुथरा रहै छलै आ ठीके कहलकै तोहर बाबू रहै छलै तऽ हरदम 10 गो मरद आइ नहि जैना रहै छलै आ एक कप केतलीके चाय बनाइए आ 3 बेर 4 बेर के सब चाय पियैत रहै छलै ई सब सब साफ सुथरा रहै छलै तोहर कते बाप हमर माय जिंदा बजै रहौ छै तऽ। से नहि जा सुन न की हम जाइ छियौ हाट पर। हाट पर? हाँ लेकिन कान में के कारी भऽ गेलै माय जे पगला गेलै हन हम ई सब झाड़ि बारि कऽ ओतऽ जो सलाइ लऽ कऽ आगि लगा दै छियै हम जेबै हाट आ हम तरकारियो लऽ लेबै आ कोन कान वाला छै तऽ हम खरीद कऽ हम लऽ एबै। देख के आयल छियै। गे सुन तोरा नहि पता छौ जे तू जुआन जहान भेले आ तू जेबही हटिया पेठिया देखी। लोक सुनै छै ओनाहि तऽ सब दुसि रहल छै। बहुते छौरी रहै छै गे हाट में। गे दुनिया छौरी के छोड़ लेकिन तो अपन वाला जे छै से परतर कर तोरा सबके तऽ बाप छै भाय छै सबके कहनार छै आ तोरा जे छै बिना बाप के बेटी छै आइ जे कोनो कुछो भऽ जेतै तऽ की कहना है सब जीना हमरा मुश्किल हेतै ने। उ सब हम किछु नहि बुझै छी। गहूँम पिसाइ 20 रुपया देने छलै से लऽ लेलियै हौ। हे देखी हम जाइ छी। गे सुन ने लाली नहीं जाए के छौ चल घर घर चल जो जो हम आबै छै झाड़ि करै छै तोगे हम सहिए रुक, करै हम छै आबै जो। छियौ कान में के गे सुन ने गे। आबै छियौ रुक। गे दाय गे दाय ई छौरी तऽ 4-5 दिनसँ रंग बदली भऽ गेलै हन बाते नहि बुझै छै जखनी कहै छियै ई कहै छै ई काम एन्ने तऽ चलि जाइ छै ओन्ने कहै छै एतऽ या तऽ चलि जाइ छै ओतऽ आखिर बात की छै कुछ तऽ जरूर जे छै से एकर दिमाग पर चलि रहल छै कि कोन छौरी मौगी जे छै से एकरा दिमागमे की कचरा भरि देलकै हन से गिरगिटी नहि तऽ एकरा चलि रहल छै बाप रे बाप की करियै हम एते कुरिया दै छै केना ई पूरा ढहि ढनमना गेल छै कुर्तियो कतऽ कऽ धऽ देने छै शनिचरी हमर सेहो नहि हमरा कुछो केना कऽ की करियै बारिशो भऽ जाइ है तऽ सबटा कामे भऽ जाइ है खाली घरमे छौड़ीके कहलै गे एक पथिया माटि आन आ माटि आनि कऽ आ सबटाके सरिया दै छियै सेहो नहि आनि कऽ देलकै। की करै छी माय गे? तू की करै छै देखै छी बारिशमे केना सबटा अथी भऽ जाइ छै से ढहि ढनमना जाइ छै घर कोनो कोठाके घर हौ। आहा तऽ तू अङ्गनामे बैठल छी तू से तऽ करबी बुढ़िया गे। मारब अखने हम करबही गे कहलियै एक पथिया माटि आनि दे सेहो नहि आनि देलक ओकरा बढ़िआँसँ सरिया कऽ अथी करबै तहन ने हेतै से कहब ने। माय गे लागै छै सर्दी भऽ गेलै। सर्दी भऽ गेलौ तऽ दवाइ आनि दे। सुन ने की? हम आबै छियौ खेल कऽ। कतऽ जाइ छी खेलै लए हरदम काज नहि करबै? माय गे की? ससुरार जेबै तऽ काज तऽ करैए पड़तै। माय पर न हम सुख करबै तऽ कहिया करबै साउस थोड़ी सुख करा देतै साउस तऽ बढ़नी लऽ लऽ मारतै जेना गाँववाली काकी अपना पुतोहुके जे झाँटै है तऽ नहि हमरो झाँटतै। सुन न से जे कहै छी हँसि हँसि कऽ बाजै छै हमरो हँसी लगबै छै। हँ। एतऽसँ सीखने रहबिही तहन ने जाके सासुरमे करबही से कह। ए टेंशन कथी ला लै छी? फोन धरेबो, कहबै माय के सब्जीमे कते नून देबै, माय के दालिमे कते हरदी देबै, पूछि लेबो तखनी। लेकिन माय के जादे ने खेले ला आबै छी, खेल कऽ कते कालमे अबही? आबै छियै 7 तक। देखियौ, देखो हलके भागि गेलै। की करियै, एकटा छै दुलारू छै, सब दिनसँ रवसल बहसल छै। काकी। लाली। हँ। हँ, केना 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 भेलै? केना केना भेलै? काली की जाइ छी इम्हर से तऽ काकीके हाल समाचार लऽ लै छी। अच्छा, आउ, बैठू। बेटीके नहि देखै छी? अखने गेलै हन घूम खेलै लए, बुझलियै? कहलकै हम आगे खेल कऽ आबै छियौ। ए आओर सब कहू ने। आओर सब ठीके छै, बुझलियै? अहाँ तऽ बाहर रहै छलियै कि ने? हँ, कहिया? उड़ीसा। हँ, तऽ कहिया एली? 3 दिन भऽ गेलै। कहली दिन? शनिचरी से भेट अबै छी। अच्छा, शनिचरी से भेंट? शनिचरी नहि है? नहि है अङ्गनामे। नहि कहलियै अखने गेलै हन खेलै लए। सुनू ने। हँ। की कहू बौआ ये, हम अपना बेटीके तऽ शनिचरीके कोनो बात नहि कहै छियै। जुग जमाना एते खराब बीतै छै, बुझलियै, जे ई गाँव नहि है बगलेमे, चरौत जे है, से एहि चरौतमे एगो छौड़ा छौड़ी दुनू प्यार प्रेम करैत रहै, बुझलियै? आ ओहि छौड़ीके छौड़ा अपन छोड़ि कऽ भागि गेल, सब चीज कऽ धऽ कऽ। छोड़ि के भाग गेल है? हँ, छोड़ि कऽ भागि गेल है। काकी, की करबै? एहिमे छौड़ीके कोन गलती छै? की छौड़ा भागि गेलै तऽ आब छौड़ीके कोन गलती? एहन बात किया कहै छै? गलती केना नहि? अपन जीवनके लोक जिंदगीके सोचि कऽ ने लोक कोनो काम करै छै, जे के हमरा की करत नहि करत। आदमीके पहचानि कऽ ने लोक काज करै छै। कथी छियै अथी जे फेरसँ दालि भात सब्जी खा लिअ, दोकानसँ चाउर दालि लए आनू? कि बियाह लोकके के बेर करै हइ? 75 बेर करै हइ। सिन्दूरके किछु महत्व छै कि नहि, से कहू। हँ, से तऽ ठीके कहलियै। हूँ, इज्जतसँ बढ़ि कऽ किछु छै दुनिआँमे? छोड़ा छोड़ी 75 बेर कऽ लिअ, लवके खेला। ई सब होइते रहै छै काकी, की करबै? तऽ शनिचरी नहि है घरमे ने? नहि, घरमे नहि छै। अभिये गेलै हन। कहलियै गे काज कर, देखै छियै सबटा ढहि ढनमना गेल छै पानिमे, ओकरे सरियाबै छियै। काका पाइ नहि पठबै छथि पंजाब से? अभी नहि पठेलखिन हँ। कहलखिन हँ जे हम अगिला महीनामे भेजब। घर टोल पड़ोसमे जेकर अहू से गिरल रहै फूसके घर, तकरा देखै छियै बिल्डिंग पर बिल्डिंग पिटाइ छै। आइ से पंजाब रहै छथि काका, पाइ पठैतथिन, नीक जकाँ बनैत। एकेटा अहाँके घर ई देखै छी, खर पतारके ई लटकल यऽ। अरे, तऽ की कहै छियै? हमरा एकेटा काम देखै छी, छौड़ीके सब दिन मोने खराब, मोने खराब। एते बेटा सब तऽ देखते छियै, आ ज्यादा कामो नहि होइ छलनि, तऽ आब कनि काम होइ छनि, तऽ कहलियै जे अगिला बेर एलिवेस्टर चढ़ा देबै। ओ इंदिरा आवास नहि बुझलियै? भेटल? अभी नहि मिललै हँ, लिखे पढ़ि कऽ लऽ गेल छै, बुझलियै? आब तऽ ओहो मुखिया सब चेंजे फेंजे देखै छियै होइ छै सबटा। लिअ, जाइ छी तऽ की। जाइ छी? हँ, शनिचरीए से भेट आयल छलियै। नहि तऽ शनिचरी नहि छै। देखबै कोनो एम्हर तऽ कहबै जे जो ने, माय कहलको हन काज करै लए अबै लए, पढ़ैयो लिखै लए जेतै कि लिअ। ने? ठीक छै। से कहू, कते सुन्दर ई लाली बौआ छै। जए बेर ओ अबै छथिन बाहरसँ, तए बेर हमर भेँट कऽ जाइ छथिन जे चाची केना रहै छी, नहि रहै छी। आ हमर ई जे छै तिलबिखनी, से तिलबिखनी भरि दिन रहै छै अङ्गने अङ्गने घूमैत, खेलते धूपैमे टाइम पास कऽ दै छै। एको रत्ती होइ छै जे हँ, हम मायके केना की नहि करू, आ कि अगल बगलमे कोइ पितियानो या? ई तऽ खाली छौड़ी सब साथे खेलैत रहै छै हरदम। केना कऽ सुधरतै से तऽ हमरा किछु नहि फुराइए। एहि लए एकरा हमरा एक दिन क्लास लिअ पड़त बैठ कऽ, तकर बाद ई छौड़ी सुधरतै। जाइ छी हम अपन काज करै लए। बाड़ी में फेंक दो आबै ले, तऽ ई केहन छै ओल्हा कोल्हा, हमर बेटी एतै फेंक देलखिन। आँय? उल्टी होइ छै। ई की भेलौ गे? गे, किया उल्टी होइ छौ गे? गे, की भेलौ गे? की एना एना के मन हुआ लगलो? किछु नहि। आँय? किछु नहि तऽ उल्टी करै छियै, तू कहै छी किछु नहि। गे बाबू गे, गे की भेलौ गे? गे, कतौ कुछो खा लेलियै? एहि लए ने कहै छौ तोरा जे घर छोड़ि कऽ नहि जाला, तऽ अंगने अंगने एका दीपनी नेसने बुलै छी दीपदानी। हँ, कथी खा लेली गे? कोइ कुछ खिला देलको हन? कहै छौ दोसरा घरके नहि कुछो खाइ लए, अपना घरमे खाना कमी छै? हँ, जखन जे कहै छै से बनाइए दै छौ, तऽ किए खाइ छी दोसर घरके गे बासी तेबासी? आ देखी जोन गैस बनि गेलै, गैस बनि गेलौ गे? नहि माय। आँय, तऽ की भेलो? किया उल्टी भेलो? आँय, बोल ने, किया उल्टी भरलो? की होइ छौ? की कहियौ। की, बोल ने। आँय? कहलो नहीं जाइए, चुप रहलो नहीं जाइए। के नहीं कहबी तऽ हम दवाई फेर केना देबो? आँय, बिना कहल के बिना दुख के दवाई दै छै, रिएक्शन कऽ जाइ छै। बोल ने, बीमारी के नाम कहबी तभी ने हम इलाज करबो तोरा। ई बीमारी दवाई वाला नहीं छै। गे माय गे, ए कोन बीमारी भऽ गेलो गे? आइ तक तक किछो नहि होइ छलै गे। गे कहियो कुछो नहि होइ छलो, आ तब कोन बीमारी भऽ गेलो गे? जहिया से तू अयली हन एक सप्ताह भऽ गेलै उड़ीसा से एला, ने सही से तू खाइ छै ने पियै छै, आ भरि दिना तू अंगने अंगने कतऽ कहाँ घुमल बुलै छी। हँ, की भेलौ गे? ओतौ एनाही होइ छलो उड़ीसामे? नहीं। फेर कहै छै नहि। ओतऽ नहि होइ छलै। तऽ हम माय छौ, हम नहि बुझै छियै जे हमरा बाल बच्चाके की होइ छलै नहि होइ छलै। कहियो कुछ हेबे नहि करै छलौ, तऽ आइ तोरा उल्टी किया होइ छलौ? उड़ीसोमे नहि होइ छलौ उल्टी, आ एतऽ किया होइ छौ? बोल, जल्दी बोल ले गे। नहि बजबही तऽ चल डॉक्टर लगे। नहीं, मैं डॉक्टर लग नहीं जेबै। तऽ की भेलौ? डॉक्टर लग जेबै कि बदनामी भऽ जेतौ तोहर। बदनामी भऽ जेतै? गे की भेलौ से हमरा जल्दी कह ने गे, की भेलौ? मैं सुन ले, हम उड़ीसा में ना, हमरे संगे कॉलेज में एगो लड़का पढ़ै छलियै। तऽ पढ़ै छलै तऽ ओनाही संगी साथीमे तऽ एक दोसरे के जे छै से टास बतबै छै आ साथे पढ़बे करै छै, तऽ ई कोनो भारी बात छै? ताहि खातिर तू उल्टी करबी? एहन किछु नहि छै जेहन तू सोचै छै। पहिने गप तऽ सुन। हँ, सुना। ओ छौड़ा से धीरे धीरे हमरा लगाव भऽ गेलै, हम ओकरा से प्रेम करऽ लगलियै। प्रेम करऽ लगली? वो हमरा से करऽ लगलै। तकरा बाद हम मिलऽ जुलऽ लगलियै ओकरा से। ओकर बच्चा हमरा पेट में। हे भगवान गे, की कहै छै गे कलमुही? ओइ छौड़ा वाला तोरा जे छै से बच्चा पेट में भऽ गेल गे। गे तू हमरा नाम घिना देले गे। गे तू हमरा सोनिया, तू की कहऽ लगली गे? हम आइ जे छै सही झाड़ू से तोरा झाड़ि के आइ तोड़ि देबो बढ़ियां से गे। गे घिनौनिया गे, तू केना के कुल में दाग लगा लेलही गे? गे हम सोचै नहि छलियै जे एहन कलंखनी बेटी निकलतै गे। दाग लगा देलही गे। गे सात खानदान के तू जे छै से मूड़ी गोता देलही। बाप रे बाप गे कुलहसनिया, तोहर बाप रहो से एतऽ 20 कोस के नामी रहो, आ के ने जाने छलै तोरा बाप के, अखनो नामी रहे। की कहै छै सब जे देखो शनिचरी के घर वाला मरि गेलै, बेटी के कते नीक पालै पोसै छै, बे उड़ीसा में पढ़बै छै गे। आ तू पढ़ली के की कही? तोरा तोड़ देबो बढ़िया से टांग आ ठौना यार। हाँ बाप रे, हम सोचै नहीं छलियै गे। गिनोनिया, जतऽ मन ततऽ जो, मर जइहे ओन्हे कटि जइहे, लेकिन तू दोबारा घुरि कऽ नहीं अइहे। तू हमरा बेटी भऽ कऽ नहि जनम ले, बेटी भऽ कऽ गे। ई पहिले बता, ओ छौड़ा कतऽ के छियौ? आँय? वो कतौ से डेरा लेके पढ़ते रही, ओतऽ ओकर घर नहीं जाने। हे भगवान, ओकर घरो नहि जानै छी? ओकर आधार कार्ड लेने छी? नहीं, किछु नहीं जाने छी। किछु नहि? जाति पाति किछु नहीं जाने। गे घिनौनिया, जो। भए गेल। एतबे नहीं, ओकरा से बियाह करऽ के कोशिश हम बहुत कैली, लेकिन ओ हमरा बीच मझधार में छोड़ के चलि गेल। गे अहिना करै छै से आइ काल्हि के छोरा सब, ओहिना जे छै से अपना खेल लै छै आ कतौ फेंक दै छै। तऽ तू ई गुड्डा गुड्डी के खेल समझली? बियाह ओनाही भऽ जाइ छै, सस्ता छै। आइ लोक की जे छै से बाप माय रिश्ता जे छै से देख सुनि कऽ बेटी के बियाह करै छै, देव मुनि ढारि कऽ बियाह करै छै, आ तू जाकऽ जे छै से प्रेम केलही आ तब जाकऽ एते बड़ा घटना कऽ लेलही गई, कऽ लेलही तू गई। हाँ? हम मारि देबो। हम कए बेर तोरा कहऽ चाहलियै, लेकिन हिम्मत नहीं भेल हमरा। गे, हाय, को छोटा सा बात रहै छै चाहे बड़ा रहै छै, तऽ हर दुख दर्द माय के कहै छै, लेकिन तू हमरा से छुपैला, हमरा से तऽ छुपैला। ऐसे भगवान जे छै से एहन हमरा बाजी नहि बना कर रखते रहे। गे घिनौनिया, हाँ तोरा हमरा घर में कोई जगह नहीं छौ। हाँ नहीं, माय से कोई तोरा जिंदगी में अब रिश्ता छौ? कतौ जो कट जो, मर जो, एहन बेटी से हम बिना बेटी अरे जो, भाग हमरा घर से आ गे। कतौ एखन भगबै छथिन चाची? कतौ भगबै छथिन हिनका? हम जतऽ भगबै छै ठीक छै, अहाँ हमरा घर के जे छै से हाल नहि समझू। जाउ कनिया अपना केहन घर। बात करै छथि ना? ई एते अनभरोस किया भेल? की भेलै लाली? एम्हर आउ। कथी लए एना जवान बेटी के मारलखिन आ पिटलखिन से कहब तऽ, की भेलै ना? ई हमर बेटी नहि छै, बेटी छै बेटी, ई काल छियै, हमर बोझा छियै। ई हरा शंखनी भऽ कऽ जे छै से जनम ले हमरा शोधै लए। अरे कोनो चीज हरा देलका ना, ई कोनो चीज फेंक देलका। हरा देते रहे कनी तऽ फेर हम खरीद लेतियै रहे, लेकिन एहन जे छै से हमर इज्जत मान मर्यादा सबटा जे छै से हरा देलकै जे उ चीज आब हमरा नहि भेटतै। की भेलै अहीं कहू ने, माय नहि बजै छथि, की भेलै? किया दुनू माय बेटी एना बता भेल छी? आँय, कहथुन ने की भेलै? सब जमा हो, पूरा गांव के बोला के लो या सब जमा हो, एक रंग। पहिले देबै दुनिया से उठा देबै आज। दुनिया से उठ उठेला से कथी भऽ जेतन? जे चीज हमरा कहैत भऽ गेल छलन से हिनकर पूरा भऽ जेतन, एना भऽ जेतन? की भेलन? क्लियर कहाँ? बहुत शौक हरमान सब, एक एक पैसा हम घर में नहीं रह कऽ जी मुँह दाबि कऽ गहना गुड़िया सबटा जे छै से बेच बिकैन कऽ एकरा हम पढ़ै लए उड़ीसा के देलियै, जे लोक नहि कहै जाय बाप मरि गेलै तऽ बेटीके पढ़ेलकै लिखेलकै नहि। कोइ रिश्तेदार अयते रहए तऽ रिश्ता लऽ कऽ एकरा बियाह लए तऽ ओहो कहते रहए जे बेटीके मूर्ख रखलकै, पढ़ेलकै नहि। तऽ हम भेजलियै उड़ीसा पढ़ै लए। आ ई कलमुही की पढ़तै? कोन दिन छौड़ा से जे छै से प्यार कऽ कऽ आइ पेट मे या बच्चा पालै छै, एकरा नहि छोड़ देबै। अरे तऽ ई मारला से हेतन ने, से कहत तऽ कि समस्या के हल कर दी। आँय, कतऽ के छौड़ा? आब अहीं कहू जे केना ई समस्या हो लगल छै। आब इएह मे हेतै जे समाज लोक तऽ सब जानै छै जे एकर बेटी रहै छै बाहर मे। ताहि से बढ़िया ओन्ने कतौ मरि जेतै, खपि जेतै, कुछो हेतै तऽ सब कोइ पुछतै तऽ कहबै हम की जाने गेलियै, हमर केना कऽ मरि गेलै। जो हमरा घर से। मारि केना, मारि केना देथिन? जो नहि तऽ आइ काटि देबै। हट हट हट, हमरा सब जेतै, हँ। काटि देबै आइ हम। अरे काटि देतै, कोदार राखो की, कोदार राखो। ये छौड़ी भाग एतऽ सँ। प्यार करी तऽ कथी लए तू अपना माय के कहि देलही? हमरा पेट में बच्चा भऽ गेल छियै छौड़ा चुप के। हो ना। हम की कहै छियनि, कहथुन नहि छोड़ा के बजा के बियाह करा देथुन, आ नहि तऽ ओकरा गिरवा देथुन, डॉक्टर से देखा के दवाई दवाई दिया देथुन। ओहिठाम के छौड़ा छै जे बोलैते, उड़ीसे के छियै। तऽ उड़ीसे के छियै तऽ दवाई खिया, डॉक्टर से देखा देथुन, ओकर दवाई देथुन। हम नहि देखेबै, हम डॉक्टरो लग हमरा घिनेतै। कहियो हमरा घर से चलि। देखियौ देखियौ, केना जेतै घर? जो हमरा घर, ज्यादा हमरा पार्टी नहि लेल तऽ लऽ जाउ अहाँ अपने अरे घर। पार्टी अपना घर केना लऽ जेबै? बेटी छै हिनकर, लऽ जइयै हम अपना घर? लेकिन देखै छै इहो सब तऽ केकरो बेटिए छै। ई कहाँ जे छै से कुल में दाग लगबै छै। ए घिनौनिया, भाग हमरा नजर के सामने से। कल मुही फेरने घुरि कऽ इहे गे। देखियौ, अहूँ के तऽ बेटी यऽ, आइ बाप के नाम जे छै से रोशन केने छै, पगड़ी के कते ऊंचा रखने छै। आ एगो हमर कुल होसनिया हमर बेटी बाप के पगड़ी के मिट्टी मिला देलकै ये। कहलखिन एतेक हम भरोसे हेतै हेतै से कहत ना, चुपचाप रह। कहलखिन चुप न। खराब भऽ गेलै तऽ की करबै? भगवान, आब हमरा केकरा देखे लए हमरा जे छै से जिंदगी में रखने छै? अब इएह हम कहै छै जे हमरो एहि दुनिया से लऽ जाय। ये काकी, सुन। अपना मन खराब भऽ जेतै दीदी, नहि कानब। अरे ए, रुको, कहाँ जा रही है रोती? क्या हुआ, तेरे साथ कुछ हुआ है क्या? मरऽ जाइ छी। मरे? हाँ। ऐसे क्यों, क्या हुआ जो मरने जा रही है? अरे तेरे साथ कोई गलत किया है क्या? बहुत बड़का गलती। क्या क्या हुआ है? लड़का सब छेड़ा छाड़ा है, छेड़खानी किया है? छेड़खानी नहि, महा छेड़खानी हमरा संगे भऽ गेल। क्या हुआ, बताओ, खोल के बताओ, हम है ना। हम छोटे रही तऽ हमर बाप मरि गेल। तकरा बाद हम माय एक एक पैसा जुटा के हमरा उड़ीसा पठा देलकै पढ़ऽ लए। ओतऽ हम पढ़ाइ करैत रही, ओहि बीचमे एगो लड़का ओहि कॉलेजमे पढ़ल, तकरा से हमरा लाग बाज भऽ गेल। हम प्रेम करऽ लगलियै ओकरा से, वो हमरा से करऽ लगलै। तकरा बाद हम दुनू भेटऽ लगलियै एक दोसर से। आ जब हमरा पेटमे ओकर खून पलऽ लगलै तऽ हम ओकरा बियाह लए कहलियै। तो ओ भागि गेल हमरा छोड़ के। ओ अब हम छुट्टी में घर आयल छी तऽ हमरा माय के पता चलि गेलै। तो ये हमर माय बात। घर से हमरा बाहर कऽ देलक। अब वही कहू, हमरा मरऽ के अलावे की बचल ये? अरे मरेगी काहे? मर के क्या होगा? ये तुम्हारा दाग जो मिट जाएगा, कलंक तुम्हारे सर से हट जाएगा। तो हमरा ई दाग के कोन अपनावा वाला तुम चीज? लड़की जा सब होती है बेवकूफ, न जाने कैसे कैसे लड़का पर तुम विश्वास कर लेती हो। बेवकूफ नहीं दरोगा जी, भावुक होइ छै औरत जाति, भावुक होइ छै, जल्दी फिसल जाइ छै। तो वही ना कह रहे हैं, तुम लोग किसी को पहचानो, परखो कि लड़का कैसा है, तब उसके साथ प्यार मोहब्बत किया करो। अब बताओ, पेट में बच्चा कर दिया, वो कहाँ भाग गया, नहीं भाग गया, कहाँ का था, नहीं का था? न ओकर घर जनै छी, हमहूँ डेरा लेके ओतऽ पढ़ै छलियै यौ, कतौ से आगे डेरा लेके पढ़ै छलियै। ठीक है, तुम रो नहीं। तो फिर क्या हुआ? तुमको घर से भागी जा रही है, कोई मारा पीटा है? हमरो माय के मालूम पड़लै तऽ सात गधा के मारो मारलक आ घर से हमरा निकाल देलकै। अच्छा ठीक है, चलो तुम मेरे साथ चलो। हम माय नहीं रखते। मैं तेरी मम्मी से मैं बात करता हूँ, चलो मेरे साथ पे चल, मैं बात करता हूँ, मैं उसको समझाऊंगा। ये कनिया, कते शौक अरमान से हम बेटी के पोसलियै पाललियै, जे बुढ़ापा के सहारा हमर हेतै, आ से कोन कुकर्मी निकललैये। की करथिन से कहत न, ओहने भऽ गेलै तऽ की करथिन से कहत, मरि जती तऽ वापस। कौन है इसका मम्मी, कौन है? काहे तुम इसको मारी पिटिया घर से बाहर निकाल दी? गे कलमुही गे, फेर कथी लाइलही? अरे सुनो, मान लो कि ये गलती ये किया तो गलती का किया तो इसका मतलब क्या तुम घर से बाहर निकाल दोगी? ये कहाँ जाएगी बेचारी, मर जाएगी, कट जाएगी। तऽ सर बाहर नहि निकालता सर, से पहिले कहू। ई बात अहाँ कहि रहल छी, अगर छोट गो में बाप एकर चलि गेलै, एक माय बेवला पोसलकै पाललकै, एते बड़ा केलकै, मैं आ समझ तब गई। एकरा पढ़े ला भेजलियै बाहर। मैं आपका दुख में दर्द सब समझता हूँ, इसने सारी बात मुझे बताया, लेकिन आप जो है ऐसा मत कीजिए, ठीक है? मान लीजिए कि अगर बाल बच्चा गलती करेगा तो क्या उसको जान से मार दोगे? जांग पर बच्चा हक देता, क्या जांग काट के फेंक दोगे कि वो गंदगी को हटाओगे? सर, अगर गंदगी हटाबै वाला रहै छै तऽ जरूर माय बाप हटा दै छै, अगर नहि हटबै वाला रहै छै तऽ जरूर जान से जे छै से जान से नहि। फिर मेरे मेरे सामने में आप इसे हाथ नहीं लगा सकते हैं, फिर कानून को आप हाथ में ले रहे हैं। सर, अहाँके जे सजाय दै के यऽ हमरा दिअ, हम एकरा खातिर हम एकदम पागल भऽ गेलियै। हम आप जे छै से बताओ, मारि देबै तऽ हम मरै ला अरे तैयार छी। आप गार्जियन हो, आप लेकिन ही ऐसे हमरा बोलोगे तो एकरा फिर कौन सामने क्या से लऽ जाओ। गे माय, की? काकी के समझा दही ना, पुलिस पकड़ के लऽ जेतै काकी के। कथी के समझा जोने के कलमुही। कोना कोना ऐ। करै छै? हाय, सुनत नहि, केना केना? आज खाइ देबै। ऐ, नहि होबै। दिमाग तेरा खराब हो गया। हमरा भगा दे। खबरदार, ऐ। देखै छियै, एकर बता भेल है। एहन काज केलकै हँ तऽ कथी करतै, केना रखतै घरमे समाज लोक रहत? अरे ऐसा काज किया तो पहले से काहे ने शासन किया जो यहाँ तक बात पहुँच गया? मैं पढ़ै लए पठेलकै कि मैं पढ़ने के लिए पठाया। के घर में अगर जे छै से बहिन रहत, बाल बच्चा रहत, तऽ कतौ पढ़ै ला भेजबै कि सब दिन ओकरा पीछा पीछा जे छै से अहाँ जेबै? साइलेंट रहो। गर्मी बेटी। अब ये बताओ कि ये क्या कर रहा है? जाओ तो अपने घर में जाओ, इसका जो हुआ सो हुआ, ठीक है? इसको अपना एबॉर्शन करवा के उसके बाद इसको शादी ब्याह दूसरे जगह कर दो। नहि जाओ करतै ओहन। जाओ अपने घर में जाओ। नहि करतै। अपना घर में जहाँ तो तहाँ चलि जो। अब ज्यादा जे छै से दरोगा साहब, आइ घर में अगर एकर जे छै से अहाँ पक्ष लै छियै तऽ अहाँ जाउ, अहाँ अपना घर के इज्जत बना लिअ। कल मुही तऽ अरे ऐसे आप काहे बोल रहे हैं? जाओ घर जाओ, घर जाओ। आइ केना जेतै सर घर? आँय? घर केना जेतै? अहाँ कहू, एते बड़ा जे छै से घटना केलकै आ तब कहै छै जे घर लऽ कऽ जाउ। एहि के बात के अहाँ इंसाफ दियाउ। अहाँ दरोगा साहेब छियै, अहाँ तऽ जे छै से दुनिया के पंचायत के सबके रक्षा करै छियै, निर्णय करू एहि बात के। अरे इंसाफ हम क्या करें? दूसरा कोई लड़का ढूंढ के इसका शादी कर दो। अहाँ ई बात कहै छियै तऽ हम लड़का कहाँ जे छै से ढूंढबै ग? हैया एकरा एगो बेटा छै, कहियो जे हमरा बेटी से करे अपना बेटा के बियाह कऽ ले। हैं, इएह पंचायत गेल हम अहाँ करै लए, हैं? बेकार अंगना एली हम। ठीके कहै, हमरा माथा पर लिखल है। नहि, हमरा एगो बेटा है, बेटा ककर कहाँ के ढीर पेट सुसुआ के लऽ आनलकै ने उड़ीसा उड़ीसा से, आ कहै एकरा बेटा से बियाह करै लए। गे सुनियौ। गे माय, सुन न गे। कथी कहै छै के हमरा कपार पर थोपैया? गे कतौ ई ककर बाप? सुन न। के? कतौ से तऽ बेटा अनबे ने करबी, तऽ कहले ने लाली बड़ी सुंदर छै। हे पागल, तोरा माथा खराब होलो, बेटिया के मारि देबक ने हम। में लऽ जेतै। अच्छा ठीक है, आप लोग शांत हो जाओ। आप लोग को यही दिक्कत ना है कि किसी का बच्चा पेट में पल रहा है, इसलिए इससे कोई शादी नहीं करेगा, गांव समाज शादी भी नहीं करने देगा। नहीं, अब माय यही बेटी ना के है। कोई रिश्ता नहीं जिंदगी यही में। से आपको तकलीफ है ना? हाँ। तो इस तकलीफ को मैं हमेशा हमेशा के लिए मैं दूर करता हूँ। हाँ, मार दियो ना इससे जाकर। अगर कोई शादी नहीं करेगा तो मैं शादी करने के हम लिए तैयार करू। हूँ। ई की कहि एकदम मैं सही बोल रहा, अगर तुम्हें कोई एतराज न हो तो मैं तुम्हें अपनाने के लिए तैयार हूँ। दरोगा साहब, ककरो पापा हम हाथ पर किया लेबै। अरे ऐसा कुछ भी नहीं है। वैसे भी क्या कहता है, जलमैल बेटा और बान्हल घर किसी किसी को नसीब होता है। मैं तो खुशकिस्मत वाला हूँ, तुम चिंता मत करो। अहाँ शादी करबै? हाँ, मैं शादी करूंगा। वैसे मैं कुमार हूँ, शादीशुदा नहीं हूँ, इसीलिए मैं इसे अपनाने के लिए तैयार हूँ। बहन जी, सिंदूर ला सकते हैं आप घर से? हाँ, हम आनि दै छी, करू अपन, लऽ जाउ। अगर गांव घर में कोई भी समाज में गलती करे तो उसको झांपने का कोशिश कीजिए आप लोग, ना कि उसको हवा में उड़ाइए। दरोगा साहब, ई हमरा परंपरा और लिया, खानदान में ऐसा होय करू ले। लिया। जे कोई झपने के नहीं छै, जे एते बड़ा रचना करे छै ओहि लड़की के, सारे जे सदा के लेल जे छै से घटना अंगना खत्म जेतै से हुआ। हेबे ने करै। हमे देखबै नहि के लाली के बियाह केना होइ छै से गे। पागल कहाँ के, बियाह देखे दुरागमन देखे उड़ा उड़ी के। बेचारा के गोर भगवान लागि भला जाओ। करिए हम। अच्छा जल्दी हटाओ पतिया इधर गाड़ी के, तू कर। बहुत बहुत धन्यवाद दरोगा साहब, जे हम बेटी के तो मौत देखे ला चाहलिए, लेकिन हम मौत ने नया जिंदगी हाँ बसा दिलिए। देखिए माता जी, ये दुनिया पे कुछ ही इंसान है जो इंसानियत समझता है, बाकी लोग तो सब हैवानी है। इंसान ही इंसानियत को समझना चाहिए। सर, बियाह के लिए हँ, लेकिन बढ़िआँ से राखबै, बुझलियै? ई नहि जाकऽ लऽ जाइ छियै आ ओतऽ जाकऽ छोड़ि देबै। ऐसा नहीं, मैं अपने मन से शादी किया हूँ, अब मैं अच्छा से रखूंगा। चलो। ठीक छै, लऽ जाउ। माय। की? देखी, एकरे कहै छै कि अपन दादी ने खिस्सा कहै छलौ जे हाथी पर चढ़ि कऽ गोर पूजै छलै। देखी, ललिया उएह नसीब के तेज छलै, केलकै कुकर्मी, लेकिन भगवान ओकर विधाता केहन भाग्य लिखने रहै जे एकरा माय के तऽ डिबिया बारि कऽ जे ढूंढतै तऽ पुलिस वाला नौकरी वाला जमानो मिलतै। चुप दादी, बुढ़िया पाखरि। अहाँ नहि हम करियै। एनाहि के भाई के बियाह कर लेबै पुलिस वाला से। गाँव में कतहु नहि बजबै जे झुल्ली के बेटी के एते बड़ा घटना भेलै आ दरोगा साहब अइले बियाह कऽ के लऽ कऽ चलि गेलै। नहि ठीक बजबै। छै, हम नहि कहबै। अहाँके इज्जत हमरो इज्जत, हमर इज्जत अहाँके इज्जत, बुझलियै? ठीक छै, जाउ। जाउ घरे जाउ, हमहूँ जाइ छी अपना घर।